रे बौआ चुना लाल रे ओ बेटा मैं। बन गेलै माछ भात कने नाना के पैर हाथ धोतौ। बन गेलौ? हाँ। ना ना ओए, हाँ। चला ना, माछ बन गेलै, खा ले ना। बन गेल बो? हाँ। पहिले बौआ, हाँ, पहिले सोचाइ ले जेबू तो हम खेबू बौआ। झाला पिलबाक छै। हाँ। कथी कहे नाना रे? गे झाला पिलते नाना। बुझ, खाय के टाइम में आब जेते शौचालय तरफ। हाँ। केहन बात करे आय हो बाबू, तखन से नहीं भेल गेल। चल चल जते दे की कल भी आब आबे कोई हम जाबे कलब। दाय। हाँ बाबू। शौचालय अपन नहीं छौ? शौचालय? हाँ। ओ बाबू कहाँ छै शौचालय? शौचालय तऽ नहि बनबेने छियै। अगर तोरा मैदान तरफ जाही के छ तऽ चुनल बौआ के कहै छी चलि जा बाड़िए तरफ, कियाकि राइतो बेसी भऽ गेलै। रे चुनलाल। हाँ। लऽ जाही नाना के बाड़ी तरफ जो। ये पहिले फरिये सब तब ने खेबै। अच्छा तऽ ठीक छै, जा न तऽ नाती साथे जा। ओ चला ना तऽ कोई में चुनलक ना बाली में लऽ जाला कल के। चला हम बाली में जाला पिला दी जा। उतार। बाड़ी में भाई बहुत मच्छर सब काटतो। दूध तोली के तऽ हमहूँ तऽ बालिए में जाइ छियै। तू सब सवेरे जाइत हेबी। तऽ तें ने कहै छै तू छाँछ से चलक तू पलल आ जब माछ बनि गेलै तकर बाद कहै छै आब हम जे जाला पी ले जा। पहिले पेट खाली करबै तब नहि खेबो करबै। हाँ तऽ चला उठा उठा, हम बाली में तोरा बढ़िया जकाँ फुला दै छियै। गाछी दै छै तऽ आओर गायल में मच्छर काटि काटि के फुला दैता गायल के। अरे ले। की कहै छथिन केहन में बाबू? लऽ जाइ छी से नहि। रे बौआ देखिए की कहै छी गे? जल खधे के गेलै, बस माछ देबै आ भऽ गेलै। जल्दी नाना के लऽ कऽ अबिहे, कियाकि फेर हम खाना पीना निकाल के रखै छियौ। हो तऽ झाला फिले नहि आबै छौ की? चला। बनि गेलौ दाय, बरकै छौ? कखने से बनबै छी, तू देखै नहि छह? चला हम डिब्बा लऽ लै छियै। चला चला। जल्दी हो जा रे। मटका नहि तऽ छाँछ छै, छाँछने छाल अखन आयल। बौआ अतै बैस रहि जाउ, एतऽ साफ छौ। हे तऽ ये तऽ लचता है कि अतः घिनबै। राति के के देखती? चला आइ आइ जालन के पाछे में चला। धोतियो फूगे छौ तते लागल छौ। हाँ ये। हाँ। अते बैठ जा बगले में, बगले में है काटे। हाँ बैठा, आइया पानि लेके दे लिया। चीचो। हाँ पीला। बाप रे बाप। एक छाँझ एलै आ तखन जे छाँछने छलै मोटका, अखन आयल हन झाला पीले लए। आयो नाना। हाँ। कथी खा के एलक छै तोरा अखन झाला लागि गेल? ये चौक पर नाश्ता सब तते ने कऽ लेलियै ने। हाँ। एहि सब दुआरे। बाप के अलुआ जाक ना और तेल पकवला चीज सब खा के ना तऽ हेतै नहि। ई की बाजै छी बौआ रे? की कहब आँय, भूल भेल चमौचा सब ओते नहि खायल कल, तेल पकवला चीज सब गैस बना दे छाला के पेट में। गैस के मोने नहि मानल छै, मोन होइते छै खाइते रहू। भेल कि नहि? कुचि के कुचि के निकालि ले निकालि ले। बाप रे बाप, हम जेना ई एना लागै करै हमरा छियै। नाना के कब्जियत भऽ गेलै तऽ नहि जा कुचि के निकाले धुल जा। एना तऽ सब लैट्रिन करै छै कि हम एना करै छी? ले पानि लेबा? लै जेबो। ले। कते औगताइ छी, कनि हेतै तब ने। भेला नहि हो। बाप के अलुआ केना कहली कते काल छै जाला पीने बुझक तऽ एकला चकल में माछो ठंडा जेते। लबो ला। माछो ठंडा जेता लौ माछ। हाँ लैत लै जइया ठंडा निके नहीं लगता। ठंडेतै किया? हाँ तोले दुआले आइ में आनलकै लौ माछ कलिद के पेठिया के, बुझला कि नहीं? कते लेने छलै? ए 1.5 किलो आनलकै, 1.5 किलो पेटिया छै, बुझला? बगला तें हम एलियै भाई के खाइए ले। ओ तोरा तऽ अपना गाँव में मिले नहीं है। कहलियै की? हाँ। तू लुका आते हम पानि लऽ के आबै छ की? तुरंते अभी ने। हम तुरंते डोल में पानि लऽ के आबै छ डोल में। ई ने से तू रहि जइहे हमरे। हाथ नहि मथियबाक छै। हाथ में कल सब नहीं छौ? कल नहीं, ओ दूल में कन दोचला दल बजा पले अपना कहाँ गलेल के बाबू एहि बेर एते ना बीकानेर छियै तऽ गलेती। हम आबै छै पानि लऽ के। ठीक छै ठीक छै। हमरा नाति के प्रति कते दिमाग भऽ गेलै, पहिले कते मानदान हम ओकरा खिबै पीबै छलै, अखन हम खाइ छियै तू हमरा समझाबै छियै। बाप रो बाप, तेहन समय आबैए हम कनि लम्बा भऽ गेलै तऽ बुझै छै हम ई आब बुझै छी तेज छियै। नाना जाओ। हाँ बा। कतऽ जा? है ये। एनी आबा, कातमे आबा। ले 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 ए दुआक में गलदीवा डिब्बा के डूबै छै आगे में नहाय छी इएह डोल छी हम ले बुझा ठीक छै माटि लाग ने हो हम जब माटि लै छियै तऽ एक मुट्ठी नीचा मे ना को लेली से की या छूटि जाइ छै ने ले चल दुबा भैया छै पे ए ये भिजलबो के ले धोती चला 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 डिब्बा के लऽ जा कते तू नहि करबी लड़की हम नहि करै छियै हम एके टाइम कऽ लै छियै हमरा जाला लगबो कऽ लै साँझ के हँ तऽ हम अपन गाछी चलि गेलहुँ डोलके बुझला कि नहि चला मैया के मैया जा। कोन सखे माछ की भेलो दा? बनेली हन? किया कानै छै की जा भेलो गे माय गे खाय ला काल्हि दिन ने ने आबि गेलै झाला पील के कतऽ से खाय निकालियो हम कतऽ से खाय निकालियो छे किया हम भात लबै ला गेलिए थारी लबै ला गेलिए घर में बाबू के खाना पीना निकाले ला हाँ हाँ जाबे एलिए एलिए ताबे सबटा माछ बिलाइ खा गेलै रे अरे भाई, बाबू ई की बाजै छी ते सही में हूँ नाना एको टा पीछ नहि एलै आ जलेली नहि छियै जल में नहीं छलिए देने कहली घर में सब छै भात निकाल के तब जल में देबै एक कोटा आयल छलै हम आयल छलबै के खाय पिए ला बिलाइ कखन लोक चलि रे गेल नहि बेटा चलि रे रे शौक में सुहारे खेला के तरकारी बिलैया हमरा खो देला रे कते मत की नहि तऽ तू तऽ और अथी कऽ ले जा तो हमरा की कहै छी पूरा चमूचा डेढ़ किलो माछ लौ माछ आ बिलाइ के तू किया देली सब तोरा दुनू के कारण भेल गा तोरा साँझे में शौचालय जाय के हो नहीं अब खाइत रह माछ तू फ्रेश भ क ई बुलबा जे नहि कोला जे नहि कोला तो हाथ बज गया और भाई अथी दिमाग नहीं छो हमला कदी ने दिमाग कथी है नहि छौ? तोरा झापा दिमाग नहि छौ, झुमकी आँय? कहि के तोरा कारण नहीं भेलै या हमला कहना हां नहीं हमला में कथी गलती है अगर सब तू चीज जे करै रहिती छी। चूल्हा लग में बैठल ताई त बिलाई नहीं ने खेते माछ बाप के लियो तो ले बाप के ने झाड़ा फिल्म में लगा चल जाओ तू हमरा बाप के झाड़ा फिर कला गेली तो तू यहाँ निकली जाई वाली में पिला देला हम कब जाके नर में कुछ तो तू कुछ जेबी है बुझा छोड़ रादर की करे छै छोड़ अपने में की करे छै ई तो ठुना खजर करा दे कते शौक से मसाला बाप के हलवा मार जालो हमले। पिला देलिया तो ये हमले दबाल देला हमले दबाल देला हमर साड़ी में फोटा के तू पोछे छे कते दिमाग छै साड़िए में पोछि लेलक आ किछो में पोछि लै छै नहीं कान बेटा नहीं कान अब कथी कथे नाना तो बाबू भात काटि देने छै एहिमे बेटा नून कनि धऽ दही नून आ तेल धऽ दही कनि तोरा आता तऽ नूने भात खेबै अब बाबू की कहियो तोरे दुआरे तऽ हम माछ बनेलियै लेकिन माछ तोरा भोग नहि भेल तऽ हम की करियौ तोरा नसीबे छल फूटल तोहर तोहर नसीबे खराब है कि तोरा माछ नहि भेटल अरे आ तोहर हिस्सा के सबटा माछ हम नहि खेबै मिलैया सब छोड़ खा दै हम जाइ छी खा ले खा ले खा ले नहि, नहि, हम- ए, बो नहि जे खेबै तऽ तोरा पेट में बिलाइ कुदतौ ओकरा तऽ हुराइ छे देबै हम बिलाइ तो तोरा पेट में तोर की सही में कहै छै तू जे नहि खेबह ने भात आ भुखले पेट सुतबह तो तोरा पेट में चूहा कुदतौ चूहा ओहि के लेके मैं फंसबै के बच्चा अथी लगा देबै जाल के तरह देतै ओ नहीं के भागा भूखले जीतले भागता आत्मा बहुए तो हाँ भटकता ई की बाजै छी ओ सही बात आ घरे घरे जाके ओ भात मांगता हाँ? हाँ सही बात क्या कुछ खा ले तो पंदी पंदी नाना के बजा अब वो खेबी ने ना तू खा ले तो हम नहीं खेबी हम खेबै न खेबै न नहीं नहीं खेबी तबे बाबू नहीं खा तोरा हमरे शपथ है तोरा नाइते के शपथ है बाबू रे शपथ कथी लए खाइ छै तोरा नाइते के शपथ है तू खा बाबू रे बाप के आलूआ खाना नहीं माछ है तो अब की का कल बाबू दिमाग नहीं हो दिमाग नहीं हो खाली सुखले तू नून देलही ओहिमे तेल के देतै जा बिछल गेलै हम लागत ले माले छी बाबू बैठा रह तू तू खा पढ़बै नहि छी एकरा कनियो ई तऽ बड़ ढारि दही सबटा ढारि दही ना पूरा डब्बे उल्टाबै है के बाबू हे देखबा हे बाबू अन्ना नून तेल- लोक नून तेल मिला दे अन्ना लोक भिखमंगो खाइ छै से बाबू की हाँ? कहबह? तू भीख मंगा तोल बेचा तऽ तू नहि ते नहि मिललै नून मार भात थप्पड़ हम हाँ? उल्टा जवाब कथी उल्टा जवाब खाना बाबू या बेटी के घर के अन्न छै बेटी के नाम तू नहीं ने हंसाबह अगर तू जे कहबह माय सब ल भौजी सब ल हमरा पर कते हंस हम हंसबै नहि कि तू हंसबै बाप छी के आलुआ एक नंबर के पेट पेट पोछा नाना है हमल एक नंबर के ही हमर बाप के गाड़ि दै छियै तऽ गालि नहि देतै आँय? फेर की बात आइ के छै? बेटी दल बजा पर आयल हे आँय? बेटी दल बजा पर ई थोड़बे छै कन जरूरी तऽ माछे भात चाही अले नीमको भात में मिले तऽ खा लेके चाही। नीक लगतौ। लोक आबै छै किया खाय लए ने आबै छै, केना के आबै छै? हमरा हम कते खियेने हेबौ, तू अखन लम्बा भऽ गेल तब बुझै छी, हम बड बुझै छी। ओ बुझलिया तू हमरा खियेलक, लेकिन बेटी दलबजा पर आयल छा, हाथ छुबै दू छुबै कथी लए छा? आँय? नहि माछ, आब माछ के तऽ अब भोग कहिए देलका, अब भोग कऽ देलका कि नहि सब गोटा के? बिलाइ के पेट में कुछ भी भ जेतै, लकवा ध लेतै ओकरा, हेजा भ जेतै। गारि से की भऽ बिलाइ के जेतै? पेट में गारि से की भऽ जाइ छै? बिलाइ के पेट बिलाइ में सुनै लए पिलुआ आबै फटि छै। जेतै, पिलुआ पिलुआ फटि जेतै। जेने हमरा शौक में सोहारी आ केला के तरकारी जे क क धो देले, तेनाहिते बिलाइ के भोग नहीं होतै, पेट झोरी पकड़ लेतै, पेट झोरी। खा खा। ओ लोग सबके देखै छै बेटी दलबजा पर जाइ है तऽ नहियो कुछ खाय ले खा के आबै है तैयो तैयो कोइ भरि पेट खेने भरि छी। पेट खा के एलू, दालि भात तरकारी तलुआ पापड़ और नामे कऽ के आबै है। आ तू बेटी के आ नाती के तू नाम हँसबै लए चाहै छै। तऽ अखन खायके मतलब की भेलै? आब मेटबै छियै ने? तऽ तू खा। या हम अथी करै छी। हँ, आब तू नाम ऊँचा कऽ लै छा। बात करी। बात करैये। बुझिए तऽ बुझिए तऽ ये छचकल बल बाबू आए हैं जब कहियो तऽ आँय बेटी दल बजा पल जेतै तऽ एते घिनेतै। एक नंबरके हमर नाना पेट पोछुआ भऽ गेलै। हँ बुझियौ, माछ खातिर आब कहै कन हमरा जब तक माछ नहि देबी तब खायब नहि। जेना लागै नवकी कनिया है तेना लूछै है। एने तो कहलक चाही हाले बेटी दल बजा पर जाइ छी तऽ भाइ जे निमको लोती मिलैया ओहो खाके अपन चलि आबू। आ लोक पूछा तऽ कहियो बहुते चीज मिलल हन खायके। अब की करबै, एहिमे हमर सबके गलती है? माछ तऽ 1.5 किलो बनेने छलै, लेकिन अब हो गया बिलाइ, अब भोग कऽ देलकै छप गोलाके। अब अहेँ सब कहियो तऽ छक छकमे छोहाली आ केलाके तरकारी कऽ देलकै ने, आब की कऽ सकै छी हमसब?